काम के अधिकारी आहो बड़का भैया हो, आहो बड़का भैया हो, भैया हाथे पाथे पोखरी खुनाई दिहा, चंपा फूल लगाई दिहा हो, भैया हाथे पाथे पोखरी खुनाई दिहा, चंपा फूल लगाई दिहा हो। अपने शरण में ही रखिया, दीहा आशीष हजार, दीहा आशीष हजार। अरे साल भर पर दिवाली आबै छै आ घर से कचरा निकालू ने, साल भर पर दिवाली आबै छै आ घर से कचरा निकालू ने। हाँ बाबा गणपति लक्ष्मी जी के अखने साज गाबू ने, हाँ बाबा गणपति लक्ष्मी जी के अखने से जगाबू ने। अरे डिबिया बाटी धो धो कर अखने से सुखाबू ने, डिबिया बाटी धो धो कर अखने से सुखाबू ने। बाबा गणपति लक्ष्मी जी के अखने से जगाबू ने, हो बाबा गणपति लक्ष्मी जी के अखने से जगाबू ने। यौ राजा जी, अहाँ तखन तऽ लटकले छियै, नहि भेल झाड़ल? तऽ ओहो ने झाड़ै छी ऊपर मे। ई मन एक नंबर के है क्या कोरिया, एक टा काम में अटके है, बस वही पर अटकले रह जाए है। नीक से काम काज करू ना, कनी तऽ काम काज छै। झाड़ देल, कते घर में कते के कचरा छै देखो त, ई भुसकार कथि कथि रखने है के घर में के गदैया गदैया। सुनू, आ ढक्कन के पकड़ो ल चलै छै घर में सामान सब सेट सेट के राखब। रुकू रुकू रुकू, हां चल आराम से। मनसा कहि के एक बीत के हा के कोनो काम कर नहीं सकै। तऽ एक पीछे तऽ हम लम्बा भऽ जइयै। अरे जे नहि रहबै बाबा, तेहन ने। अले चकमक चकमक डिबिया कलतै फेल भजेतै लाइट ये, अले चकमक चकमक डिबिया कलतै फेल भजेतै लाइट ये, आ नाम छै हमल चूना लाल, छल 3 फीट छै हमल हाइट ये। हाँ हल कमीनापन के हाइट छले 3 फीट रहै छै। आँय डिबिया लिया ये, डिबिया लिया ये, दिवाली एलै डिबिया लिया चकमक चकमक कलत। आइ काल्हि के लोक सब 1.5 छः 2 छः वाला लॉली लाइट लऽ लै छै, आँय आ अपन देश के माटि पानि के बनल हुए डिबिया कहै छै 10 रुपये पीस दै छै, लिअ छै लै लए नहि कोइ चाहतै, कहतै कि पाइए नहि है, एते महगा दै छहक तू तऽ 10 रुपैए एगो, 10 रुपैआमे 5 गो देबहक तऽ दहक, आँय बुझा तऽ 2 रुपैआ हम दियौली बेचियै, एते मेहनत छै बनबै छियै, तकर बाद छुखबै छियै, ओकरा आगिमे दऽ कऽ पकबै छियै आ तब बेचै लए आबै छियै, आ से नहि लै लए चाहै है लोकसब। आँय अले ई डिबिया वाला लोचनी छै, नकारात्मक ऊर्जा सबटा भागि जाइ छै घर से, आ लक्ष्मी के पलबेच होइ छै, लक्ष्मी बाछ लै छै घर में आ चाहै छै ये डिबिया लिया ये। जहिया से दिवाली के समय अयलै हन तहिया से हम साफ सफाई में लागल छी। आँय दाइ गे दाइ, अगल बगल में एते कचरा रहै सबटा जे छै से साफ केलियै हन। घर दुआर में सब में एते मोट लागल रहै सबटा साफ केलियै हन। आ करैत करैत हम मरि सराइ छी, लेकिन अहू बहानासँ आइ जे छै से घर तऽ साफ भऽ गेलै। आँय लोक सब दिवाली में लागल छै आ छठि के चूल्ही जे बनैतै से बिसरि गेलै। ये बहिन, हाँ, ये कथी बहिन। करै छथिन ये? ये साफ सफाई में लागल छी। बुझियौ आइए हम सब तऽ 5 दिन पहिले ही साफ सफाई कऽ लेलियै, घर तर झाड़ि के डिब्बा डिब्बी धो के सबटा फ्री कऽ देलियै, आ ई अखन तक लगले छथिन। आँय बस सब धोइए लेलियै, साफ सुथरा भइए गेलै, बस कुछ ही बचल छै बहिन। माटी लाबे नहि जाइथिन, चूल्ही नहि बनैथिन छठि ला? हाँ ये, हाँ ये बहिन, जइबै केना चूल्ही पारे तऽ ला? चलत ना तऽ घरे में अझरायल रहथिन बुझथिन तऽ। आँय चलो ये चलो बहिन। पट्टी वाली के संग कऽ लै छियै, तीनों गोरा जायब माटी लऽ के आब तबे चल। चूल्ही बनायब। चल। निकालि देलकै हँ धीरे धीरे निकालि आ से नहि आ सब चीज एके दिन थोड़े धुएतै हैं धुएत धुएत में के तबाह ओकरा की छै सब चीज बर्तन के केना हड़बड़ा आबै छै अपन अरे की भेलै कोनी अहाँ काज करै छी तऽ औगता जाइ छी अकछि जाइ छी आ हम जे बारह मास छत्तीस दिन घर के काज करैत रहै छियै से आँय तऽ हमरा नहि मन औगताइ है हम काज नहि केलहुँ दुनू घर के बगल झोलि देलहुँ हन हैं कते साफ कऽ के हम कहाँ कहै छी कि नहि केलहुँ हन दुनू प्राणी मिल कऽ केलियै तब तऽ घरके काम जल्दी भेलै ने सर सफाइ सब दिवाली के आँय नहि तऽ अकेले हम कते देर लागल रहतियै बुझियौ सबटा काम धाम भए गेलै बस कनि मनि बर्तन बासन सब बचलै एनी ओनी धोइ के उ धोआ जेतै साड़ियो सब साइते लेलियै ये चोरा पट्टी वाली कथी करै छियै ये अरे सर सफाइ में लागल छियै बहिन ये साड़ी सब सैतै छियै पेटी बक्सा में देखियौ जे माय के माय तऽ दुनू प्राणी मिल कऽ सर सफाइ में लागल छै केना ने लागल रहबै दुनू प्राणी ये बहिन दुनू प्राणी जे मिल कऽ काज करे है ना तऽ काजो जल्दी होय है मोनो लागल रहै है हाँ मोन लगाबैत रहू आ माटी लाबै ला नहि जेबै छठि के चूल्ही नहि बनेबै गे माय गे माय बुझियो दिवाली के सर सफाई में लागि गेलै हम छठ के बिसरि गेलियै सही बात छठ ला चूल्ही तऽ बनाबऽ के छै बुझियौ तऽ केना बिसरि जाइ छियै अहाँ ये श्याम लागल रहै छियै बिसरि जाइ छियै दूर जाओ अहाँ सबके हरदम दोसरे बात दियौ मन में रहैया अखन तक अहाँ सर सफाई करते छियै आ हम सब तऽ 5 दिन पहिले ही साफ सफाई कऽ के फ्री भऽ गेलियै काम काज में जे लगल रहै छलै ने समय नहि मिलै छलै की कहियै ये बहिन लोक सब तऽ बारह मास सदी दिन काम काज में लगले रहै है उलझले रहै है बुझियौ कि दिवाली एकटा एहन पाबनि छै जाहिके लागि कऽ घर दुआर अगल बगल सब सर सफाइ भऽ जाइ और ने केकरा काम से कहियो फुर्सत मिले है केकरो नहीं फुर्सत मिले है लेकिन दिवाली में सब चकमक चकमक करैत रहे आ आगे पीछे घर दुआर बड़ा निक लगैत रहे देखऽ में आ ऊपर से दिवाली दिन जे दीप बरै है लाइट बरै है तऽ और चकमक चकमक भुक भुक करैत रहै से तऽ सहिए कहै छियै बहिन बड नीक लागैत रहै कि छै अहाँके किस्मत कते नीक यऽ जे दुनू पति पत्नी मिल के सर सफाई करै छी आ हमर सबके तऽ घरवाला परदेश रहै छथिन हम सब केना दिन काटै छी से तऽ हमही जानै छी किया नहि एलखिन अपने से की कहै छथिन बहिन छुट्टी देतै कंपनी तहन ने एतै बुझियौ आइयो पाबनि तिहार के दिन में ने छठि दिवाली अपना सबके महान पर्व छै आ तहू में नहि एलै की कहै छथिन हिनका तऽ नसीब ठीक छनि जे हिनकर घरवला हिनका साथे रहै छनि आ हमरा सबके तऽ कोनो पबनी तिहारमे हुनका छुट्टी नहि दै है नहि आबै छथिन सारा पबनी तिहार हमरा सबके लेल बेकार भऽ जाइ छै एको रत्ती नहि मोन लागै है घरवला बिना हम तऽ सोचले छलियै कि केनाहु हमर घरवला छुट्टी लऽ के चलि एतै लेकिन की कहियनि बहिन फोन पर कहलियै कि छुट्टी लऽ के चलि आउ तऽ कहलकै कंपनी छुट्टी नहि देलकै बुझथिन एको रत्ती नहि हमरा नीक लागै है पाबनिमे घरवला अरे बिना अहाँ छला कानै छी नहि कानू मन छोट नहि करू आब की करबै इएह भऽ जाइ है परदेश कमाइ वाला के परदेश जे कमाइ लए जाइ है अपन घर दुआर छोड़ि कऽ तऽ कतबो कुछ भऽ जाए कोनो पाबनि तिहार गुजरि जाए कोइ मरि हरि किया नहि जाओ लेकिन ओतऽसँ जब तक छुट्टी नहि देतै तब तक घर नहि आबि सकै है सही हम तऽ बात सहीमे बड़ा भागवाली छी कि हमर घरवला हर हमेशा हमरा साथे रहै छै नहि कानू चिन्ता नहि करू घबराउ नहि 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 कानू ये नहि नहि कानू नहि कानू नहि कानू अच्छा बहिन नहि कानू सब ठीक भऽ जेतै अरे हम सब छियै ने आँय हम मिलजुल के दिवाली मनेबै छठि करबै ठीक छै आँय, एक मिनट चलू सब गोटे मिलके माटि लबै ला चलू सुनै छियै की कहू ने ई बर्तन बासन धो के सैत लेब हाँ। आ ऊपर से जे सामान उमान एनी ओनी छिटियाल छै सबटा के सैत उसारि लेब हम मट्टी लेने आबै छी छठि के चूल्ही नहि हमरा बनतै अकेले नहीं हाथ के अकेले हमरा मोन नहीं लागत करे हम सब कहै घर में सब साथे रहियै हम तऽ अहाँ रहै छी तऽ कनि नीक लागै छै केहन छी अहाँके बहु बिना नहि नीक लागैया देखा दाँत पाबै छी कतेक नीक लगतै माटी लाबै लए जाइ छी तोरी बहिनी अपने चलि गेल माटि ले हमरा अढ़ा देलक हन। सब चीज कऽ के ओरिया के राखि दै लए है बड़ी चलाक यऽ हम बड़ बुड़बक छी केलबा के पात पर उगेलन सूरज माला झाके झुके केलबा के पात पर उगेलन सूरज माला झाके झुके हे करेली छठ बरातिया से केकरा लागी हे करेली छठ बरातिया से केकरा लागी हमरो जे बेटावा पवन जैसन बेटावा से हुनके लागी बेटा बापा ने ऐसन बेटवा से हुनके लागी हे करेली छठ बरतिया से हुनके लागी हे करेली छठ बरतिया से हुनके लागी नारियल के पात पर उगेलन सूरज वाला जाके झुके नारियल के पात पर उगेलन सूरज माला झाके झुके हे करेली छठ बरतिया से केकरा लागी हे करेली छठ बरतिया से केकरा लागी हमरो जे स्वामी कवने ऐसन स्वामी से हुनके लागी हमरो जे स्वामी पावने ऐसन स्वामी जे हुनके लागी हे करेली छठ बरतिया से हुनके लागी हे करेली छठ बरतिया से हुनके लागी हाँ ये माटी खुने में मन लगे छै बड मोन लगे है ये चारा पट्टी वाली डार पीठी टूट जाती है बड़ा जहिया से छठि पाबनि के समय एलै हन तहिया से देखियौ कते नीक लागि रहल छै और जहाँ जइयो तहाँ छठिये माता के गीत बजैत रहै छै ना कते नीक बड़ा लागि सुंदर रहल लगैत रहै छै छठ दिवाली के गीत जब बजैत रहल हाँ। घरे चारा घरे पट्टी वाली हाँ ये इतना माइक से नहीं होत फिर अरे। माइक लावे पड़त दू चार खेप अबै तऽ अपने भोज तऽ होतै किया ना हे लेकिन एगो बात छै माटी लसगर छै ये बहिन हाँ, ये बड लसगर और छै। लसगरे माटी रहे तबे जाके चूल्ही सब बने है बलुआ माटी में टूट टूट जाइत रहै है तीन गोटे जाके एकठिमन चूल्ही बनाइए लेब के कखन गेल हन बगिया से अखन तक नहि आयल हन हमरा कहलकै हन सब काम कऽ के राखब हैं आधा काम भऽ गेलै हन आधा बाकी छै औतै तब ने लाइट भी देबै के दुनू आदमी कऽ दितियै अकेले हमरा हेतै सब काम के इएह पर हम 10 गो बात कहै छियै तऽ लागै छै कटकटा के बाप रे बाप एहन हम देखलहुँ हन लोक धाँइ धाँइ माटि लैए आ आबैए आ से नहि कए गो के देखलहुँ हन कए गो मौगी सब जाइ छलै माटि लऽ लऽ के ओकरा जल्दी भऽ गेलै लेल एकरा तऽ लागै छै भाषण करैत हैत कतौ माटी कोरा गेल हम खेतवा के ओरबा की देवरबा पपीना माटी कोरा गेल हम खेतवा के ओरबा की देवरबा पपीना पकड़े आचारा के करवा की देवरबा पपीना पकड़े आचारा के करवा की देवरबा पपीना ए दिवाली के दीप लिया दीप ए लिया लिया छछते छुबिस्ता में 10 रुपया में एगो दै छियै दीप ये ले जा जाओ ये ये घलवाली छाप निकलू ना ये आ ले तनिके एहि आंगन में तऽ कोई घलवालिए नहि छै आँय बुझा एते बौए लिए अखन तक हमर दीपली नहि बिकेले हन आँय ए दीप लिया ये ये दिवाली के दीप ले जाय जाओ ये दीप लिया ये अले सुन के यो आंगन में मौगी महल के नहीं देख लाल छियै एक एगो मलदाबे के देख लाल छियै आयो मलदाबा हाँ। एना सुनो ना की आयो तोर बहु मरि गेला छे आ शुभ बात न बाजल तऽ बुझले किया हमर बहु मरतै माटि लए गेलै हँ ओ चूल्हा नहि बनेतै छठि लए अच्छा तै लए गेल छै ओ छोली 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 गलती भऽ गेला की कहिया देखने छलियै पिछला साल आयल छलियै दीप बेचै लए तऽ ई देखने छलियै तोला बहू के आ अखन हम नहि देखलियै ताहि दुआरे बुझलियै कि मरि हाँ, गेल लोग कोनो चीज बाजे के सोच समझ के आ सब बात नहीं बाजल को कहलियै की दिवाली के दीप ले ना बल चुंदल चुंदल दीप है कर देखा आ देखा ले ना अले छछते में देबा केना अले 10 रुपया में एगो देबा ई सस्ता भेलै ई तऽ महगा तू कहै छी ए, महगा कहाँ कहै छै हो आइ हो एते मेहनत छै बनबै छियै दीपके आँय तकर बाद सुखबै छियै आगिमे धऽ कऽ पकबै छियै आ तब बेचै लए आबै छै कते मेहनत लागै छै हमरा सबके बनबै कोन चीज में ने मेहनत लागै छै कोन चीज ऊपरे में छै से तुरंते लोग लगतै आ ओहो अपना माटि पानिके छै आँय देशी छै दीप शुद्ध हेतऽ ई बाल बाहक घर में देखी, हम- आइ के लोचनी छे नकलात्मक ऊर्जा छपटा बाहर चल जता से- आ माँ लक्ष्मी के बात है तोरा घर में। से तऽ हाँ। सबसे शुद्ध मानल जाइ छै। आदमी लोक सब तऽ झल फूल सब बाउल ताउल झूठे के लटका लै छै, आँय? आ उ लॉली वाला लाइट है, चाइनीज लाइट लहे छै, जाला के अनेक बाजार छै, दू अढ़ाई सौ में खरीद के आ बल्ब आ तुला ते कतो छोट कलता तो छोट छपटा बल्ब कुछ दिन बंद भ जेतो। तऽ सहिए बात छै, सब चीज खराब भऽ जाइ छै। हाँ। पाँचो दिन नहीं चले तुलो है कने चाइनीज वाला लाइट। देखी, हम तऽ लऽ लीतहुँ, बुझलिही? हाँ। हमर बेटी परिवारे छै गार्जियन घर। ओ तोल कनिया हाँ हाँ, गार्जियन हाँ, घर के? हाँ। अच्छा, तऽ की कहै ला चाहै छौ? तऽ आ ने तब उम्हर से घुमि के तू। ओ एतऽ तकर बाद हाँ, घुमबा? हाँ, तऽ हाँ। तऽ ठीक छै, तोल कनिया एतऽ ताबे हम जाइ छी, हम टीनी टोला पर छै बेच के आबै छियै। ठीक छै, ठीक छै, जो। तकर बाद अपन तोला अंगना एबा। हाँ, हाँ। मतलब एक करबो, सब बेर लै छियौ कि नहि लै छियौ? से हाँ, से तऽ लै छा, तें ने एलियै तोला अंगना। हाँ। हाँ, जाइ छियै हौ। ठीक छै, ठीक छै। ठीक छै। दीप लिया दीप, ये दिवाली के दीप लिया, ये दीप ले जा जा। कहलिए ये बहिन। हाँ ये। हिनका डिबिया छान दिवाली में जलावे ले? ना ये बहिन, कहाँ छै हमरा? तो कहाँ छै डिबिया? पिछला साल के जो रहे ना सब फूट उट गेलै, यानी उनी धरा गेलै, नहीं का खरीदऽ पड़तै ये। ये लेकिन अइते दिया बाती वाला तब ने खरीदबै ये। से तऽ सही बात छै। ए दिवाली के डिबिया लिया ये। हाँ प्रीति, लाइट ले लिए हैं, आ रहे हैं, 10 मिनट में पहुंच जाएंगे। डिबिया लिया, दिवाली के डिबिया यो साहेब, यो कहलू की दिवाली के डिबिया लिया ना, बड़ अरे- सुंदर सुंदर डिबिया छे, बड़ सुंदर छे। अरे अब ये पुराना जमाना का दीप कौन जलाता है? ए यो अब तो नया साहेब। जमाना का लाइट लिए हैं, लाइट देखो, और डिक्की में पड़ा हुआ है, मेरे डिक्की में अंदर। यो बहुत साहेब, सारा यो डिक्की लाइट लिए हैं। ई डिबिया लोग तक खोजने गुले छे, पता या अपन देसी माटि पानि के छे, हाथ से बनेने छियै। नहीं नहीं नहीं। एहिमे की करबै, अहाँ मटिया तेल दऽ देबै आ बतबी कऽ देबै आ देखबै तकर बाद एकर लोचनी कते नीक लागत, एक लंग जलैत रहत। बेटा देखो ये चाइनीज लाइट जब ये मकान पे लगेगा ना, पूरे मकान चमकने लगेगा। तो ये मिट्टी वाला दिया ये पूरे मकान को तो काला काला कर देगा। यौ साहेब, अहाँ जे चाइनीज लाइट के बारे में कहै छियै, अगर एगो बल्ब बंद भऽ जायत ना तऽ छप बंद भऽ जायत, समझलियै कि नहि? आ एहि दियाके बात कऽ लै छी तऽ एहिके गारंटियो रहै छै, ओहिके कोनो गारंटी नहि। आ एहि छल अहाँ खरीद लिअ, बालि लिअ आ फेर एकरा अहाँ धोइ धाइके छाप चुतरा कऽ के राखि दियौ एगो झोलामे, अगिला छल फेर निकालि लिअ आ फेर बालि लिअ। अरे चल चल, मुझे नहीं लेना दिया, आगे बढ़, आगे जाके देख, आगे बेच। आयो साहेब, जब अहाँ सब नहि लेबै ई दिया तऽ ई दिया के लेतै? खाली अहाँ सब चाइनीज लाइट के पर ध्यान दऽ देलियै, चाइनीज लाइट खरीद के अहाँ सब दिवाली में चमकेबै। एहि दिया जे बनेलियै अपन माटि पानि के छै, ओकरा लै नहि चाहै छी अहाँ सब, किएकि हमरो सबके चाहे अच्छा रहै छै कि पर्व तिहार एलै, दिवाली एलै, दिवालीमे दिया बनाके बेचब तऽ दूगो रुपैआ हैत, उएह छै खुशी खुशी अपन पाबनि तिहार मनायब, सब परिवार खुशी खुशी मनायब। लेकिन अहाँ सब तऽ ई अपन माटि पानिके दिया लिए नहि चाहै छियै, लैए लेने चाहै छियै। साहेब लऽ लिअ ना। अरे जाता है कि नहीं यहाँ से? दुनिया बेचलिए भोल छे 10 रुपया के एगो, लेकिन अहाँ के हम 10 रुपया में 3 गो दऽ देब, लिअ ना। अरे आगे जाओ, यहाँ नहीं लेना है मुझे, बोल रहे हैं ना कि डंडा निकाले हम, आगे जाओ। ठीक छै साहेब, ठीक छै। मौगी हमर पेड़ देने ये, कखनो चैन से नहि रहऽ दैये, कखनो कहिया पानि नेने आउ, कखनो भूसा नेने आउ, हरदम कखनो घर साफ करू, हरदम एहि ओकरे रमकन करैत रहियै, हरदम हमर बात नहि मानत, ओ अपन बात करैत रहतै तऽ बड़ नीक लागतै। सोना सानक दुनिया हो दीनानाथ, हे घूमै छ सन सा, हे घूमै छ सन सा, आन दिना उगै छ हो दीनानाथ, आहे भोरे भिनसर, आहे भोरे भिनसर, आजु के दिनमा हो दीनानाथ, हे लागल कति बेर, हे लागल एति बेर। हे लिअ लिअ ने पानि। बौआ यौ हे हे माय दीदी तर तक तर तर। तऽ भारी लगतै तऽ की करबै? नहि जल्दी धरै छै ने किछो। समझ नहीं है अहाँ के से आँय? कते दूर से पानि आनऽ पड़ै छै, लगे मे छै से एलै। अरे तऽ की भेलै, हमर राजा जी पानि लाबेला छैहे तैयो देखा, हमरा देखा। कोनो चीज के दिक्कत होतै? आँय? अहाँके किया दिक्कत हैत? दिक्कत तऽ होइया हमरा। अहाँके किया होतै? यौ बौआ, कथी के हे देखा, दिक्कत होइया? देखा। केना ने हमरा दिक्कत होइया? तते काम फरमाइश कऽ के गेल छलै से सारा काम हमरा करऽ पड़ल। अरे तऽ तमसाइ किया छी? राति में तेल पका लेबै में तऽ लहसुन धऽ कऽ मालिश कऽ देब। ओहिसँ पहिले तऽ अहाँ कहबै हमरा मालिश कऽ दिअ, माटि लागि गेल छलै से थाकि गेल। जा, दुनू सएह बजै छै से की करै छै? या बौआ, हाँ। कहलहुँ माटि सठि गेलै केने, एक पथिया माटि आनि दिअ ने। हमरा बुते नहि हैत माटि नहि तऽ आनल से कहि दे। सही बात कहै, देखियौ ने तीन तीन गो चूल्हा छै। हाँ। केना के बनेबै, केना माटि लगतै? आनि दिअ ने जानो है। ला दियौ अहाँ बौआ। एके आरी आनि दिअ तऽ बेर बेरिया में जाके हम तीनों दियादनी लाबि लेबै। हम नहि थाकै छियै एते काम के लिए से। जाउ ने। हैं? देखियौ, ला दियौ ने माटि। हमरा बुते नहि हैत, अहाँ आनि लिअ अपन बनायब। हाय राजा जी, बौआ, हम सब माटि आनलियन, कतेक बेर आनलियन से थाकि गेलियन। देखियौ तऽ ओने घर दुआर से लेबा मुनि के लिए तते माटि होले। जा। हाँ, हाँ, मर्द नहि थाकै छै, खाली महिले थाकै छै। जाउ ने, आनि दिअ ने, जाउ ने। मनसाली छै अरिया की? लिअ ने यौ, बड़ा तमसाइ छी अहूँ। जाउ ने केना यौ। हम तमसा? दियौ भूसा, दियौ भूसा, दियौ ने कहलियै। ले ले मट्टी, अहाँ जाउ। हाँ। चौरी में जाओ आ धान वाला खेत में बड़ लसगर माटि छै, से लऽ के आयब। अच्छा ठीक छै, नहि आबै छी। ओरिया के जायब। नहीं, जल्दी से आयब, ई नहीं कि हमरे सट जायब। अहाँके घर वाला जे चीज अहाँ कहै छै से चीज कऽ दै है, लेकिन हमर सबके घर वाला एगो पानिओ के गिलास नहि उठा के पिए छलै ये। अच्छा। अहाँके घर वाला बड नीक यऽ। भगवान भगवती के कृपा से जेहने सोचने छलियै ओहने हमर दुल्हा छै। बड़ा माने बड़ा हमरा प्यार करे छै। चलू, भगवान भगवती करे दुनू के जोड़ी बनल रहे। ला जल्दी से, जल्दी से हम मट्टी सानू लिअ लगा ने, के चलै मट्टी छी। तऽ सानि देलहुँ, लिअ कनि हमरो पट्टा में माटि लगा देबै, बुझलियै? ये कनि हाँ, और ये। सुखत तब ने। सेहा तऽ जेठ भेल छोट, बैसाख भेल ऊपर। आँय, सब जेठकी सबके नहि होइ है, सब हमरे कहै कि मट्टी लगा दिअ तऽ मट्टी लगा अहाँ दिअ। बड़ लुरगरी छी, ताहि दुआरे अहाँके कहि दै छी, अहाँके लुरि यऽ। अच्छा। हमरा सबके लुरि नहि यऽ। किया नहि रहतै? सब चीज के गुण रखबाक चाही, सब चीज के हुनर रहबाक चाही। समय पड़ला पर केकरा जेबै कहै लए कि कनि हमरा चूल्हा बना दिअ तऽ हमरा चूल्हा बना दिअ? आइ काल्हि के लोक सब तऽ फैशन बना कऽ गैस के चूल्हा पर कते पर प्रसाद बनाबैत रहै, हाँ ये। लेकिन हमरा सबके उ नहि पसंद। नीक माटि लसगर होइ छै आ ताहि दुआरे हमरा दूर जाय पड़ैया चोर। यौ यौ, उठू ने, उठू ने। हे भगवान, हे भगवान, ई तऽ लागै छै मरि गेलै। हे भगवान, ई तऽ मरि गेलै। अगर कोई आबै हमरा देख ले, एहिसँ पहिले भागि जाय। एकर तऽ मर्डर भऽ गेलै। हे भगवान। दीप लिया, दीप, दीप लिया, दीप लिया, दीप। अरे तोरी के, ई तऽ उहे मलदबा है। अगला अंगनो गेल छलियै हम तऽ दीप बेचै लए। हमरा बुझाइ मोटरसाइकिल वाला ठोक के भागि गेलै, ठोकल मारि देलकै अगला तऽ। हाँ हाँ, मलदबा उठे ना, आ देखिए। हाँ, उठे ना, हाँ उठे ना। ई तऽ कुछ बजबो नहि करै छै, ई तऽ कुछ बजबो नहि करै छै। आइ देखे, जाँच सब चलै है में। हमरा बुझाया मरि गेलै। एकर जाँचो जब नहि चलै छै। एहि मोटरसाइकिल वाला किया चलै? आइ धक्का मारि के केना भागि गेलै? हे भगवान, बुझा के भला पावन चन के दिन में के की भऽ गेलै अगला जाते? लोक सब, ओ कोई आबे, अगला बचा ना कनी। ओ लोक सब जल्दी आबे ना, ओ कोई बचा ना अगला। ओ लोक सब जल्दी दौड़ा ना। गेदैया, गेदैया, कते देर भऽ गेलै गेला माटी लबेला से, अखन तक माटी लऽ कऽ एलै हन? कखन से हाथ धो कऽ बैसल छी, अखन हमर चूल्हा बनि गेल रहता। एक नंबर के मोरे वाला है, कोनो बात हमर नहि सुनैत रहै एक बेर में, एक ये बेर नहि। बहिन, एहन बात किया बजै छथिन? पाबनि तिहार के दिन है, आँय? कोन बात कखन लागि जाइ है कोनो ठीक छै? एहन बात नहि बोलथिन पबनी तिहार के दिन में। अरे मन जरे तऽ की करू, आँय? देखियौ, मोन जरतै तऽ लोक जे छै सहिए बेटा लए नहि करै छै छठि पाबनि, आ तऽ एहन जे छै सासू भास किया बोलै छियै कनिया? सही बात कहै छथिन ई, नहि ऐसन बात बाजू। बज्जर खसो गेलै से अखन तक नहि एलै, पता नहि कखनी एतै नहि एतै से नहि जानि। की भेलै यौ? यौ उठू ना, की भऽ गेल अहाँके? यौ, यौ चुनी के हमर घबरा के की भेलै? यौ, ई तऽ माटि लगा छलै। की भेलै? बचबो नहि करे। नहीं बौआ, यौ बौआ, कहाँ मिलल अहाँके? की भेलै हमर घबरा के? बजै किया नहि छै? अरे की भेलै? बाजियौ ने। अब कहियो ने बाजत अहाँके घर वाला, कियाकि ई मरि चुकल या अब एहि दुनिया में अहाँके घर वाला नहीं है। नहीं बोल सके हमर घर वाला हमरा छोड़ के नहीं जा सके, नहीं जा सके। आखिर ई सब भेलै केना? छठी मैया, ई बेचारा के सामने रखिया। दुनिया सब चलि गेलै हे छठी मैया। जे अहाँ अंगना घर छोड़ि के एतऽ पर बैसल छियै, ई ठीक नहि लागि रहल है। अरे जकरा जायके छलै ओ तऽ चलि गेलै, आब अफसोस करे से कोन फायदा? हाँ? अरे नहि अफसोस करू, हमरा पता यऽ अहाँके के बोल भरोस देत, के अहाँके सपोर्ट करत। हमरा सब बात बुझल यऽ। हमरा से नहि रहल गेल तब हम अयलहुँ अहाँके पास। दियादनी, हाय, भरला पावन सन के दिन में हमर घर वाला हमरा छोड़ के दुनिया से चल के, केकरा साथे दिवाली मनेबे? केकरा साथे छठ मनेबे? के जेते हमरा साथे छठ घाट पर छिटा लक? ये दियादनी, के जेते? नहि कहलू, नहि कहलू, अहाँके दर्द हमरा से नहि देखल जाइए। की करबै, जकरा जाय के चले ओ तऽ छोड़ के चलि गेल। अहाँ अपन जिंदगी तऽ अहाँ अपने न जीबै। आँय? कहलहुँ, मोटरसाइकिलसँ जिनका ठोकर लागि गेल छलनि हन और मृत्यु भऽ गेलन, हुनकर कोन घर छै? की हुनका घर के बारे में अहाँ पूछै छी? बेचारा के कोन बजर खसुआ मोटरसाइकिल वाला देखै छियै धक्का मारि देलकै। कोन पी खा कऽ, शराब दारू पी कऽ आ बेमत भेल रहे टटीबा। आ से जाकऽ ओकरा ठोकर मारि देलकै ओकरा तऽ एहि दुनियासँ चलि गेलै आइ ओकर घरवाली मसोमास भेल छै मुँह कान सबटा सूखि कऽ भेल छै बाप रे बाप एहि गाँवमे तऽ हाहाकार मचल छै पाबनि तिहारके दिनमे की अहाँ हुनका घर जेबै एहि बगलेमे हुनका जे छै से घर छै देखै लायक नहि छै की बताउ देखै लायक नहि छै सब बूढ़ पुरान गाँवमे पड़ले छै आइ जुआन जहान चलि गेलै ई गाँवसँ बाप रे बाप डाका पड़ि गेलै केना बेचारीके एहि भरला पाबनिमे जीतै से नहि जानि कहलहुँ कि कहलहुँ कि अहीं झूलालाल के परिवार छियै हमरा बड़ा अफसोस यऽ बड़ा बड़ा अफसोस यऽ हमरा कि हुनकर मृत्यु भऽ गेलन पाबनि तिहार के दिन में देखू हम ज्यादा किछु तऽ नहि बस ई किछु राशन लऽ कऽ एलहुँ हन ई राशन राखि दै छी हमरा पता अइ कि अहाँके घरमे कोई कमाइ खटाइ वाला नहि यऽ एके गो अहाँके घर वाला छलै हन जेकरासँ पूरा परिवार चलै छलै हन लेकिन फिर भी हमरा जहाँ तक जे मदद है हम जरूर करब एक मनुष्य के नाते एक मनुष्य के नाते ही सही मजबूरी में हम चाहे छी अहाँके मदद करी ई पाइ राखि लिअ पाबनि तिहार के दिन छै अखन अहाँके पाइ कौड़ी के ज्यादा जरूरत हैत ताहि दुआरे छोटा सा भेंट स्वीकार करू अहाँ हँ लिअ अरे कोन पाबनि कोन त्योहार हमरा ले तो सब कुछ खत्म भऽ गेल हमर पति के साथ तो ई दुनिया से हमरा हमरा खातिर सब कुछ खत्म भऽ गेल सब कुछ खत्म भऽ गेल और वैसे भी ई पाई ई राशन के सामान अहाँ हमरा किया दहलाइलहुँ हन देखू के छी अहाँ और कोन नाता सा देब देखू जरूरी नहीं छै कि जेकरा साथ रिश्ता रहते जे रिश्तेदार रहते जे अपना रहते उएह मदद करते कखनो कखनो पराया भी अपना भऽ जाइ छै और कखनो कखनो अपना भी पराया भऽ जाइ छै समय भी अजीब खेल खेलै छै नसीब भी अजीब अजीब रचना रचै छै एक मनुष्य के नाते ही एक मनुष्य के नाते ही एक मनुष्य के फर्ज बनै छै कि जब एक मनुष्य मजबूरी में रहे तो दोसर के मदद करबाक चाही बस बस इएह रिश्ता से हम अहाँके मदद करऽ लए चाहै छी लिअ अहाँ डेराउ नहि हम ई पैसा नहि मांगब अहाँसँ आओर भी पाइके जरूरत हैत तऽ हम अहाँके देब ई राखि लिअ राखि लिअ पैसा हमरा कोनो पैसा नहीं लेके जा अरे मदद नहीं ये कलंक के पोटली जी कलंक के पोटली आ यहाँ के एही लोगन मदद करेला राशन पानी पैसा सब और कल जाके ये गांव समझ के लोग हमरा कलंकित कर दे कहत कि कौन मर्दबा अनजान छे जे कि एकरा घर में जाके बिना कोई रिश्ता नाता के मदद केलकै हन जरूर कोई ना कोई बात छे ताहि दुआरे जे भी छी हाथ जोड़ के अहाँके सामने कहै छी हमरा हमर हाल पे छोड़ दिया और चल जाओ हमर घर से दिया जाओ अतः से। देखू बहिन, हमरा पता यऽ कि एहि समय अहाँके की हालात यऽ, अहाँके ऊपर की बीत रहल यऽ, हमरा पता यऽ। ताहि दुआरे हम तऽ जा रहल छी, मुदा एक छोटा सा भेंट एतऽ राखि कऽ जा रहल छी जे अहाँके बहुत बहुत काम के। एतऽ पाइ और ई राशन राखि देलहुँ हन, एकरा राखि ले। रुक जाओ। हाँ तो सही पैसा और इस राशन के सामान लेकर चल जाओ। अरे नहीं चाहिए हमरा कुछ, नहीं चाहिए केकरो मदद, चाहिए लेकर जाओ। बहिन चलो पट्टी मारी है। लेकर जाओ। की भेल ये? अरे के छथिन? आँय? अरे अहाँ के छी? बाजू ना। एकरा चिन्है छियै हम। चिन्है छियै? हम चिन्है छियै। अहाँ चिन्है छियै? हाँ, ये मलदवा ओ दिना चाचा के ठोकर मार देलकै गाली छै। के में? हाँ, ये मारलकै धक्का। हाँ, ये धक्का मारलकै ये मलदवा। सही बात कहै छी चाची, हम सही बात कहै छी। जबे हम एलियै एलियै तबे ई भागि गेलै गोली चला के। हानि कि हमर जिंदगी उजाड़ का हमर पति के हमरा से छीन के हमरा मदद करे हन, मदद करा। सोच जे पाप हमरा पे चढ़ल है, वो पाप के उतारो, वो पाप के। सही कही आई, हमरे भूते, हमरे भूते अहाँके घर वाला के ठोकर लागि गेलै। अभी दारू पी कऽ और स्पीड में गाड़ी चलाबै छलियै हन, हमरा नहि पता छलै हन की हेतै। हम जुआ खेल कऽ दिवाली में लॉटरी लऽ कऽ आबै छलियै हन, फुल दारू पीने छलियै, हमरा नहि पता चलै कि एक बेकसूर के, एक बेकसूर के आइ हमरा सब मौत भऽ जेतै, एक परिवार उजड़ जेतै। ठोकर लगला के बाद, ठोकर लगला के बाद ओ गाड़ी के हम फेंक देलहुँ। कहलियै नहि, आइ के बाद हम पैदल जाबी, गाड़ी के नहि राखब। लेकिन ओहिमे गाड़ी के गलती नहि छलै, ई हमर छलै हन गलती। अरे गलती क्या करो, घर तो हमर उजड़ गेल, सिंगार तो हमर छिना गेल, दुनिया तो हमर अन्हार भेल। अहाँ के चंद पैसा से, चंद राशन से हमर जिंदगी कट जेतै। अहाँ के राशन से, अहाँ के मदद केला से कि हमर खोया हुआ खुशी वापस आ सकैया, हमर मांग के सिंदूर वापस आ सकैया, हमर पति हमरा वापस आ सकैया। परिचित केला से कुछ नहीं हो जाए, परिचित केला से वो इंसान नहीं आबि जाइ छै जे कि छोटा सा गलती के कारण मर जाइ छै, दुनिया से चल जाइ छै। अरे लोग तो ये हाल होइ छै। एहि बेचारी के जवाब दियो। अब अहाँ सब, अब अहाँ सब हमरा जे सजा देब, जे सजा देब हम सजा कुछ भुगतै लए तैयार छी। रिपोर्ट लिखाइयो। अगर हिनका सजा मिलतै। अगर हम गलत इंसान रहितौं तऽ हम दोबारा नहि अइतौं अहाँ ओतऽ, लेकिन हम चाहै छलहुँ कि हम जे हमरा से जे एते बड़का पाप भेलै हन, ओ पाप के हम प्रायश्चित करी। ताहि दुआरे अहाँ पूरा समाज के बीच में, अहाँ पूरा समाज के बीच में हम कहै छी कि अहाँके जिंदगी भरि तक ले जे भी खर्चा लगते हम सब जोड़ कऽ देब। अरे ओ इंसान के तऽ हम वापस नहि आनि सकै छी जे इंसान एहि दुनिया से चलि गेलै, बस एक छोटा सा मदद कऽ सकै छी कि पूरा जिंदगी भर तक ले भार उठावे ला तैयार छी हम। निकल जाओ हमरा अंगना से। हमरा माफ कर दियौ। निकल जाओ हमरा अंगना से, आके सकल नहीं देखे ला चाहे छी जे कि हमरा से हमर सब कुछ छीन लेला। देखो देखो, हिनका हिम्मत दियौ, हौसला बढ़ाओ, हौसला बढ़ाओ, हिम्मत दियौ, कियाकि टूट चुकल छथिन। हमरा पता यऽ कि एक औरत के लेल ओकर पति ही सबसँ बड़का गहना, ओकर पति ही सबसँ बड़का धन, ओकर पति ही सबसँ बड़का संपत्ति होइ छै। दिवाली छठि सन के पाबनि में हमरा सब बहुत बड़ा हादसा भऽ गेल, हमरा सब बहुत बड़ा गलती भऽ गेल, जकर परिणाम हिनका जिंदगी भरि भुगतऽ पड़तै। हम ओहि आदमी के तऽ वापस नहि कऽ सकै छी, मुदा हम जिंदगी भरि, जिंदगी भरि हम पाछा नहि हटब और जे भी मदद हेतै हम पूरा मदद करब। अहाँ सबके हम बीच में कहि रहल छी, हम आबैत रहब, राशन होय, पैसा होय, हर एक चीज जिंदगी भरि हम बीड़ा उठबै छी। चलै छी, चलै छी, अहाँ सबसँ माफी मांगै। देख लेलिए दर्शक बंधु, देख लेलिए अखनो भी गांव घर में दारू शराब पी कऽ ओवर स्पीड में गाड़ी लोग चलाबै छै, बेमत भऽ जाइ छै। ई नहि सोचै छै कि सामने धिया पुता एतै कि के एतै नहि एतै, और कतेको आदमी रोज ई दुर्घटना में मारल जाइ छै। जे गलती हम केलहुँ एहन गलती अपने सब कखनो नहि करब। दारू शराब पी कऽ तऽ सबसँ पहिले गाड़ी घोड़ा चलेबाके नहि चाही। दारू शराब पी कऽ गाड़ी घोड़ा चलेनाइ कानूनन अपराध छै। दोसर बात, गाँव घर में जखन भी गाड़ी चलाबू तखन बहुत अस्थिरे अस्थिरे गाड़ी चलेबाक चाही, आरामसँ, ताकि कोई भी व्यक्ति आबै तऽ ओकरा बचा सकी अहाँ। पाबनि तिहार के समय छै, कतेको बच्चा बुजुर्ग सड़क पेरा पर घूमैत रहै छै, भीड़ भाड़ रहै छै। ताहि दुआरे जेहन गलती हम केलहुँ एहन गलती अपने सब कखनो नहि करब। भगवानसँ मनाबै छी कि जे हादसा एहि वीडियो में भेलै हन, एहन हादसा भगवान करे दुश्मनों के घर में नहीं होई, केकरो घर में नहीं होई। दर्शक बंधु, यह संदेश के साथ दीपावली के वीडियो लऽ कऽ अपने के पास एलहुँ और फिर यह तरह से और भी मोटिवेशनल ज्ञानवर्धक कहानी अपने सबके चैनल पर मिलैत रहत। तऽ अपने सब एहि चैनल के सब्सक्राइब कऽ लेब। वीडियो पसंद आयल हुए तऽ ज्यादा से ज्यादा एकरा लाइक करबै, शेयर करबै और Facebook page A M film production के फॉलो करब। फिर मिलब नया वीडियो लऽ कऽ। इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।